Guys, welcome back to my new blog. तऽ अभी चलि रहल छी पूर्णिमा मेला देखे लए साइफन पुला पर। तऽ चलू, अहूँ सबके देखबै छी मेला। बाकी चैनल पर पहिले बेर एलियै तऽ सब्सक्राइब कऽ देबै आओर ज्यादा से ज्यादा शेयर कऽ देबै। अगर फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो कऽ देबै। तऽ बनल रहबै ब्लॉग में। बाकी पूर्णिमा तऽ काल्हे रहै, लेकिन मेला आइयो लागल छै, तऽ चलि एलियै शाममे मेला देखे लए। बाकी बहुते लेट से एलियै। तऽ चलू, अहूँ सबके देखबै छी मेला। और देखियौ, चढ़लियै पुल पर तऽ पूरा पुल छलै खाली और मेला स्थल से कनिक दूर पहिले देख लियौ, पूरा पुल जाम से भरि चुकल है। जेना पिपरा घाट में जाम लगै छलै ने, सेम वएह कंडीशन बनि गेल है ये साइफन पुल पर। बाकी एहि साइड में अहाँ सबके मंदिर देखा रहल है। तऽ चलू, आब मेला में चलै छी। बाकी ओहिसे पहिले कमला नदी के तरफ देखा दै छी। देख रहल छी, नीचा में लाइट जलि रहल छै। तब हम जाम के चिरैत फाड़ैत पहुंच गेली मेला स्थल पर। एम्हर देख रहल छी, सामने छै मंदिर। कोन कोन भगवान के प्रतिमा छै, सब दर्शन करबै छी और जा रहल छी अब मंदिर के तरफ और देखबै छी अंदर में। बाकी यहाँ सबके सामने देखाइए रहल है, मीना बाजार सब, दुकान उकान सब लागल है। अब धीरे धीरे चलै छी मंदिर के तरफ, कैलाकि मेला अयला के बाद पहिल काम रहै छै भगवान के दर्शन केनाइ। तऽ चलू, भगवान के दर्शन करै छी और अहूँ सबके करबै छी और ताहिके बाद और अगाड़ी के चीज सब देखायब, की की छै मेला में, सब कुछ देखायब। एम्हर देख रहल छी, अलता फित्ता, रंगा हटरंगा सब बिका रहल छै। बाकी एम्हर भीड़ देखिए रहल छियै। तैयो लेट एलियै, ताहिके वजहसँ कुछ भीड़मे कमी छै, लेकिन कनिक देर पहिले आओर आयल रहितियै तऽ भीड़ बहुत ज्यादा रहितै। आओर धीरे धीरे आब चलै छी मन्दिर तरफ। आओर मेलामे दुइए जगह तऽ भीड़ मिलत, या तऽ मीना बाजार सबमे आ या नहि तऽ जतऽ प्रोग्राम होइत रहत ओहिए। आओर प्रोग्राम हैत आ अश्लील गाना नहि बाजत, ई भऽ नहि सकैए। भले ही कतबो बढ़िआँ हिन्दी बजै, लेकिन अश्लील गाना बीचमे बजबे टा करत। आब चलैत चलैत हमसब चलि एलियै ठीक मन्दिरके सामनेमे आओर ओहिसँ पहिले अहाँ सबके पूरा डेकोरेशन देखा दै छी मन्दिरके, ओहिके बाद अन्दर चलै छी। आओर ई देखियौ, ऊपरमे RGB light लागल छै आओर ई पूरा कपड़ासँ बनाओल गेल है। आओर सामने देखिए रहल छियै, फूलके डेकोरेशन कते बढ़िआँ लागि रहल छै। आओर सामने अहाँ सबके देखा रहल हैत प्रतिमा। आओर चलू, आब अन्दरमे देखबै छी पूरा जूम कऽ कऽ, कोन कोन देवी देवताके प्रतिमा लागल छै, सब कुछ देखबै छी। सामने देखिए रहल छियै, सबसे बीचमे छै कार्तिक जी आओर गणेश जी। ताहिके बाद आओर देवी देवता सब छै, जकर नाम हमरा नहि पता यऽ। तब अगाड़ी चलै छी आब। तब दर्शन उर्शन केलाके बाद चलि एलियै एनी दोकान आओर तरफ। आओर एम्हर देख रहल छियै, खेलौना आओरके दोकान सब छै। आओर एम्हर आओर पूरा देखबै छी, पूरा मेलामे की सब छै। बाकी भीड़ तऽ देखिए रहल छी। आब धीरे धीरे भीड़ कम भऽ रहल है कि आब प्रोग्रामो खत्म होयवला है। आओर सामने देख रहल छियै, बड़के गाछ छै। तऽ चलू, अगाड़ी आओर देखबै छी। आओर एहि साइडमे देखियौ, ई छै कमला नदी, जे काल्हि खुमा स्नान भेल छलै आओर आइ मेला लागल छै। आओर चलू, आब दोकान सब सब चलै छै। एम्हर देखियौ, ई जिलेबी तिलेबीके दोकान सब छै। जहिया सगतरि से मेलामे भीड़ खत्म भऽ जायत, ताहिके बाद एहि जगह पर भीड़ लगनाइ शुरू भऽ जायत। आओर हमहूँ आओर अगाड़ी जाकऽ देखै छियै, जतऽ बढ़िआँ जिलेबी हेतै, लऽ लेबै। ओहिके बाद चलब, प्रोग्राम भऽ रहल छै ओम्हर। तब चलू, अगाड़ी चलै छी धीरे धीरे। आओर ओतऽ सामने जिलेबीके दोकान देखा रहल है। ओहिए शायद बढ़िआँ जिलेबी लागि रहल है, तऽ ओहिसँ जिलेबी लेलाके बाद धीरे धीरे चलै छी अगाड़ी। आओर देखियौ, सामने गुब्बारा नजर आबि रहल है। चलू, आब ओहि गुब्बारा लग चलै छी। बाकी मेलामे आउ तऽ धियापुता गुब्बारा नहि लेत, भऽ नहि सकैए। आओर देखियौ, गुब्बारा कते मस्त लागि रहल है देखैमे। एहिपर लिखल की है, से देखियौ गौरसँ, I love you. एहि भरल मेलामे जोरसँ अगर ई पढ़ि देल जाय तऽ मारि कऽ तऽ भूत बना देतै, चप्पल जूता हेरे मुके से खनि देतै। आओर आब जा रहल छी हम प्रोग्राम के तरफ। देख रहल छी, आबि गेलियै पुल तरफ। आओर ओहिसँ पहिने चलू, अहाँ सबके अइया से मंदिर देखबै छी। आओर देखियौ, कते मस्त लागि रहल छै रातिमे। आओर देखियौ, सामने हमरा देखा गेल कचरी मुरही के दोकान। आओर ओहिया से आब चलै छी उम्हर मे धीरे धीरे। बाकी हॉर्न देखियौ, कतऽ बाँस पर टांगल। बाकी जाहिठाम हम खड़ा छियै, ओहिठाम कुछ देर पहिले पूरा छलै जाम लागल, पुल तक पूरा छलै जाम। आओर अभी छियै हम पुल पर और ये तर बाटे नहर के पानी जे है, ओहि जगह पर छियै। लेकिन एहि पर कनिक देर पहिले पूरा गाड़ी छलै भरल। आओर हम जे एलियै गाड़ी लऽ कऽ, तऽ हमरा ओहि साइड गाड़ी लगबऽ पड़ल। एनी आयले नहि भेलै गाड़ी लऽ कऽ, ततेक भीड़ छलै। लेकिन धीरे धीरे आब जाम क्लियर भऽ गेलै। आओर देख रहल छियै, सामने छै प्रशासन के गाड़ी पुल पर। और पूरा मेला घुमला के बाद आब जा रहल छी प्रोग्राम जतऽ भऽ रहल छै, ओहि जगह पर। और चलू, ओहिए देखै छियै की स्थिति है भीड़ के और अहूँ सबके देखबै छी। बाकी सामने मे देखिए रहल छियै, पंडाल मे पूरा भीड़ जोरदार लागल छै। बाकी ओहिसँ पहिले एम्हर देखा दै छी, जेम्हर से घुमि कऽ एलियै यऽ। तऽ देखियौ, मेला जेम्हर घुमि कऽ एलियै, तेम्हर के एतऽ से व्यू केहन लागि रहल है देखैमे मंदिर तक के। आओर एहिके बाद आब चलै छी अहूँ सबके भीड़मे घुसि कऽ प्रोग्रामके देखबै छी कनि आओर एहिके बाद चलै छी घर। आब एहि भीड़मे हमहूँ घुसैके कोशिश करै छी आओर देख रहल छी एतऽ प्रोग्राम चलि रहल छै। बाकी साउंड तऽ नहि बजा सकै छी कैला तुरन्त कॉपीराइट दऽ दे। यूट्यूब आओर फेसबुकके एल्गोरिथम है कि फेसबुक पर है कि 10 सेकेंड से ज़्यादा कोनो साउंड नहि बजा सकै छी आओर यूट्यूब पर है 30 सेकेंड से ज़्यादा कोनो साउंड नहि बजा सकै छी। अगर बजा देलियै तऽ पूरा कॉपीराइट दऽ दे। बाकी देख लियौ पब्लिकके कतेक भरल छै। आओर एहि जगह पर अगर आर्केस्ट्रा रहितै तब तऽ बुझाइ आओर जोरदार भीड़ लागल रहितै। लेकिन ई भऽ रहल छै छक्का डांस अल्हा रुदल वाला, और रातिमे अल्हा रुदल के प्रोग्राम रहै है। मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में।